सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को हिट करना मत भूलिएगा ताकि सारे वीडियो रिलेटेड लेटेस्ट अपडेट्स आपको मिल सके। सभी को मेरा सादर प्रणाम और मधुश्रावणी की ढेर सारी बधाइयाँ। आइए आज 11वें दिन की दूसरी कथा, रवि दिनक कथा, पतिव्रता सुकन्या कथा मैथिली में सुनते हैं। एकटा राजा छला, हुनका संतान नहीं छलनि। संतानक लेल ओ चारिटा विवाह केलखिन। सबसँ छोटकी रानीसँ एक एक कन्याक जन्म भेलखिन। ओ कन्या परम सुन्दरी आ सुशील रहथिन। एहिके लेल हुनकर नाम राखल गेल सुकन्या। सुकन्याक स्वभाव तेहन छलनि जे चारू माय हुनका खूब मानैत छलनि। राजा सेहो सुकन्याके बड़ मानैत छलाह। जतय ओ जाथि, सुकन्याके संगे लेने जाथि। एक दिन राजा भोरमे टहलक लेल निकललखिन। हुनका संग बहुत अमला सब छल। संगमे सुकन्या सेहो रहथिन। राजा हास्य विनोद करैत जा रहल छलाह। सुकन्या एक पोखरि लग टहलैत छलखिन। ओ देखलनि जे एकटा दिबड़ाक भीड़ जकाँ किछु छैक आ ओहिमे दू टा किछु चमकैत छैक। हुनका बड़ उत्सुकता भेलनि जे ओहि चमकैत वस्तु पर जे ओ की छै। ओ अपन आंगुरसँ ओहि चमकैत वस्तुकेँ खोदि देलखिन। खोदलासँ हुनका आंगुरमे शोणित लागि गेल। तखन ओ एकटा काठीसँ ओकरा खोदि देलखिन। ओहि चमकैत वस्तुसँ शोणितक धार बहय लागल। तखन सुकन्याके डर भए गेलखिन। आतुरतामे ओ भागि गेलखिन। ओहि दिबड़ाक भीड़मे एक मुनि तपस्या करैत छलाह आ चमकैत वस्तु हुनकर दुनू आँखि छलनि। काठी भोंकलासँ हुनकर आँखि फूटि गेलनि। ओ डरसँ चिचिया उठला। भीतरसँ राजा राजाक शब्द आयल। राजा ओतय गेलखिन आ सब किछु देखलखिन। एक मुनि तपस्या करैत छथि आ हुनकर शरीर पर दिबड़ाक भीड़ भए गेल छलनि। आँखि ता देखाइ छलनि। सेहो सुकन्याक बचपनासँ फूटि गेलनि। राजा राजमहल आबि अपन ज्योतिषी पंडितके बजाओल। हुनकासँ बात कयल। पंडित लोकनि कहल जे मुनिक आँखि फूटि गेलनि। ई बड़ गलती भेल। मुनिसँ क्षमा याचना कयल जाय। राजा ओहि मुनि ओतय गेलखिन आ क्षमा याचना कयलखिन। राजा कहल, हे मुनि, हमरा कन्यासँ बड़ पैघ अपराध भेल। कृपा क्षमा कयल जाउ। मुनि कहलखिन, अहाँक बेटी हमर आँखि फोड़ि देलनि। हम आन्हर भए गेलहुँ। अहाँ अपन बेटीके कुटीमे छोड़ि दियौन आ ओ हमर सेवा करती। राजाके मुनिके वचन सुनि बड़ दुख भेलनि। ओ राजमहल आबि खटबासी धए लेल। एकटा बेटी छलथिन, ओहो मुनि मांगि रहल छलथिन। राजा सब वस्तुक संग राजकुमारीके विदा करबाक तैयारी कयल। किन्तु सुकन्या किछुओ संगमे नहि लेलनि। ओ नीक वस्तु आ आभूषण उतारि देल आ बनफूल पहिरि सबसँ मिलि-जुलि कऽ मुनिके आश्रम विदा भेली। ओतय जाय ओ मुनिके सेवा मन लगा के करय लगली। सुकन्या प्रतिदिन स्नान करबाक लेल गंगाजी जाथि। एक दिन रास्तामे हुनका अश्विनी कुमारसँ भेंट भेल। अश्विनी कुमार सुकन्यासँ पूछल जे अहाँ राजाक बेटी छी? अहाँ असगरिये कतय जाइ छी? सुकन्या सब बात हुनका कहलथिन। अश्विनी कुमार सुकन्याक सुन्दरताक वर्णन कयल आ कहल जे अहाँ हमरासँ विवाह करू। सुकन्या हुनकर वचन सुनि तमसा कऽ कहलखिन, हम सती छी। हम श्राप दैब तऽ अहाँ भस्म भए जायब। फेर एहन कथा हमरा नहि कहब। अश्विनी कुमार हुनकासँ कहलखिन, यदि अहाँ मुनिके हमरा संग गंगा स्नान करायब तऽ ओ हमरे सन सुन्दर भए जायता। दोसर दिन सुकन्या मुनिके संग गंगा स्नान करबा लेल गेलखिन। तीनू गोटे गंगामे डुबकी लगौलखिन। अश्विनी कुमार आ मुनि एक रंगे भए गेला। सुकन्या दुनूके देखि चीन्हि नहि पौलखिन जे हुनकर स्वामी कोन छथिन। ओ असमंजसमे पड़ि गेलखिन। ताबत हुनका मोन पड़लनि जे देवताक पिपनी नहि खसैत छनि। ओ तुरत अपना स्वामीके स्वामी मुनिके हाथ पकड़ि लेलखिन। अश्विनी कुमार तऽ चाहैत छलाह जे धोखासँ हमरे हाथ पकड़ि लेती तऽ हम हुनकासँ विवाह कय लेब, किन्तु हुनकर विचारल बात मौनेमे रहि गेल। सुकन्या प्रसन्न भए अपन देवी देवताके प्रणाम कयल। अपन स्वामीके देखि प्रसन्नता भेलखिन। ओ मुनिके संग सुखसँ रहय लगलखिन। किछु दिन बितला पर सुकन्याके मायके मोन पड़ल जे सुकन्या असगरे वनमे गेलखिन। वनमे बाघ, सिंह आ कतेक तरहक हिंसक जानवर रहैत छै। एहिसँ हुनका मोनमे कतेक तरहक आशंका होय लागल। बूढ़ तपस्वी सेहो कहीं मरि गेल होयत तऽ हमर बेटी तऽ अकेले वनमे रहैत छल। एक दिन राजा रानी सुकन्याके खोज खबर लेबे वनमे गेलखिन आ देखलखिन जे राजकुमारी सुकन्या बड़ सुन्दर पुरुषक संग रहैत छथि। हुनका लोकनिके मनमे भेल जे आब ई ओहि बुढ़वा तपस्वीके छोड़ि एकरा संगे रहैत छै। सुकन्या अपन माय बापके देखलखिन तऽ हुनका लोकनिके सत्कार करबाक लेल आगे बढ़लखिन। माय कहलखिन, हम अहाँके ओतय नहि जायब, अहाँ हमरा लोकनिके नाम हँसा देलहुँ। सुकन्या कहलखिन, ई सब अहीँके आशीर्वादसँ भेल। अहाँ लोकनि जखन सब बात सुनब तखन विश्वास करब। जखन ओ अपना जमायसँ सब बात सुनलखिन तखन विश्वास भेल जे सुकन्या निर्दोष छथि। हिनका पर बेकार कोनो तरहक शंका कयलहुँ। राजा रानी प्रसन्न भए अपन महल अयलखिन। राजा अश्वमेघ यज्ञ करेलखिन। ओहिमे बेटी जमायके बजौलखिन। देवता सबके निमंत्रण देलखिन। देवता सब लोकनि एक एके पातीमे भोजन करय बैसलखिन। ओहिमे अश्विनी कुमार सेहो भोजन करय बैसलाह, मुदा देवता सब हुनका एक पातीमे बैसय नहि देबय चाहैत छलाह। राजा कहला सुनला पर खाय देलखिन। सब खुशी खुशी बेटी जमाय के आशीर्वाद दैत अपन अपन घरे गेला। आशा करती हूँ कि आपको ये कथा अच्छी लगी होगी। धन्यवाद।